चलिए भौजी के अंगना एलिए भौजी। हाँ, कथी कहै छै ये? बहुत दिन पर अंगना घर एलहुँ भौजी। हाँ। बड़ी एकटा समस्या लाचारी अहाँ लग चलि एलिए। एहन कोन गप छै? पहिने बैसू, एतऽ बैसू, एतऽ एतऽ बैसू। भौजी बाबू, काम करै छलियै, की कहब, देखै छै अंगना घरमे कते लागल छै। बैसू एक बैसू। भौजी, आब की करबै, कहलियै जाइ छियै भौजीके भेंट करबै आ कनि एकटा बड़ी भारी चीज छै भौजी, आ चीज कुछो नहि। तऽ कहू ने, हमरा जे चीज हेतै से हम देबे करब ने अहाँके। साँझ पड़ल जाइ छै, धिया पुता सब कानै छलै भौजी, तऽ सोचलियै जाइ छियै भौजिएसँ माँगि लेबै, लेकिन आब कहै लए तऽ कहै छी। कोन एहन चीज छै, कहू ने। अहाँके अखन तक नहि कोनो चीज देलहुँ, सब किछु हम दैते छी ने। भौजी, जे मांग छै से हम पूरा कए दै छी। भौजी, बड़ा दुख छै हमरा, बच्चा कानै छै, कहै छलै आम ला, आम ला। एक जिदिया आम, एक जिदिया बेटा छै हमर, मानबे नहि करै छै। की कहब, 3-4 सालसँ एकटा अचारो टा नहि खेलियै, आमे लऽ के मारि करै छै। मतलब भौजी, अचार नहि खेलियै, आम गाछ नहि रोपै छियै से? आम गाछ तऽ ओकरा कहै छै बना है जे मन पारि देलियै। ओकरा कहै छै हम सब दिना, हे एकटा आम गाछ आनि कऽ रोपू, अपन फुलवारी लगाबू। नहि लगबै छै, तैयो ओकरा कहै छै दोसर गोरस माँगियो कऽ आनू, अचारो टा बनायब। नहि जाइ छै आनै लए। भैयाके देखैत रहै छी चौक चौराहा पर बड़का बड़का गप हाँकैत रहैया। ओना सएह देखू, गप ओना हाँकैत रहै छै, एतऽ घरमे कहै छै एकटा आम गाछ आनि कऽ रोपू, अपन फुलवारी लगाबू, से नहि लगबैया। अच्छा भौजी, आब तऽ आमो नहि देलियै अहाँ, तऽ कोनो बात नहि छै। खैर, हम जाइ छियै भौजी, लेकिन हे आम रोपबा लेबै बाड़ी झाड़ीमे। ठीक समय पर अहाँ चलि एलियै। हमरा तऽ दिमागे ने छलै, ओते ध्याने ने छलै आम गाछ, ओकरा तऽ हम बिसरि गेल छलियै कहै लए, मगर अहाँ मन पारि देलियै। हम ओकरा तऽ आइए आम किना कऽ आनबै गाछी आ रोपेबै। लिअ भौजी, जाइ। सब ने हमरा ठेक ठेक राखलक। ठीके छै, जाउ, आम गाछी रोपतै ने तऽ हम आम दए आयब। ठीके छै भौजी। जाउ। लेकिन रोपे आइ आबऽ, ठीके छै, हम आइ ओकरा छोड़बै? बड़ हमरा ठेक ठेक राखने छै। जाउ ने अहाँ, आबऽ दही ने ओकरा। कोना गेल छै? सही बात हमरा लोक कहैत रहै छै। सीढ़ी वाली। कोना गेलियै? एतऽ आबू पहिने। कोना गेलियै? बड खिसियाल छै जाना की भेल? एतऽ आबू ने। कथी भेल? ओना चौक पर जा जा गप हानैत रहै छी से है यौ। आम जे खेबो, आम आँय? अकार होइए। अहाँ अपना आम खेलियै, हमरा लाइन देलियै आम। मुल्कक सस्ता छै बाजार में 15 टका किलो। जेबै मुर्गा काल्हि सस्ता हम नहि बुझै छी। अहाँके आम गाछी लए कऽ ने आबै लए। आम गाछी नहि रहलै सुता तऽ आयल। नहि रहलै सुरता। जल्दी आम गाछी आनि कऽ रोपू, अपन फुलवारी लगाबू। आइ लाबबै तऽ आइए फड़ि जायत यहाँ। फड़ले आम भेटै छै। कोइ नर्सरी में रहै छै ओ? कोन नर्सरी में रहै छै? जाउ ने, ओहि कता छै। अरनाजीतपुर लगै छै। हँ, जाउ ने, देखब एतबा एतबा गाछी में आम फड़ल रहै छै कि नहि रहै छै। आइयो काल्हि आमके फड़बऽ पड़ै छै। से तऽ 3 साल से यहाँ कहै छै अचार तचार। हम कहलियै धू, की खेतै, जवान जान छै, खटा तटा खेतै, कोनो गड़बड़, ताहि दुआरे नहि ध्यान। नहि, जल्दी जाउ, आनि कऽ जाउ। फड़ले गाछ है। हँ, फड़ले गाछ आनू कऽ जाउ। फड़ला गाछ देखै छी, ओ काका कहै छलै बेचबै। बेचबै? हँ, तऽ ओ अपना कहै छी लगबै तऽ लगेबे ने करै छै। सब ने लोग मकैया के जेबै। एबरी पाली उ लए लिअ आ एक हफ्ता के भीतर में 5 कट्ठा में कमती में फुलबाड़ी लगेबै। चुपचाप रहो, बेसी नहि धिया बाजू, पुता से सबटा बाजै छी। काँय काँय करैत रहै छै आम लए। हम तऽ टाइम पास कतौ खा लै छी, हमरा कनिये चिन्हा पड़ै छै। अहाँ नहि खा लै छै, घर में जते लोग रहै छै बोल से देखै छै करती। सबके भाय तऽ आइये हम बात कए लै छी। ओ गाछी के हमरा बात करे के नहि छै। हमरा गाछी कीन के आनि के अपन फुलबाड़ी में रोपू। 5 कट्ठा में पूरे फुलबाड़ी लगा देबै। हँ, लगबऽ पड़त। जाउ आनू गो, उठू, जाउ। ओहि ऊँचका वाला पर लगा देबै तऽ नहि हेतै लदी कता? कतौ लगाबू ने, मगर अपन जब फुलबाड़ी लगाबू, दोसर काम नहि जाइ छै हम नहि। चलि जेबै तऽ अखनी। हँ, जाउ, जल्दी जाउ। बुढ़बो से गप कए लै छी तऽ नहि हेतै? ये बेसी बुढ़बा से गप नहि करू से कह दै छी। जल्दी जाउ, आनू गो। 2टा 4टा फड़ल रहै छै बीजू गाछ में, ओही से भए जेतै अचार आ खेबै पकलहा। जाउ ने। एबरी साल गाछे लए लै। एबरी आनि कऽ रोपबै ने तऽ एबरी दुइये तीन दिन पोरका से पोर साल से कते फड़तै। जाउ जल्दी। एहन जिदिया जानी जाय तऽ हम नहि देखबै। चलू, जे उठू, जिद उठू, पकड़ै उठू, छै जल्दी जाउ। पकड़ो नहि रहै छै। जिद ये जेबै कि नहि काहे जेबै? भेलै? एते काहे खिसियाल रहलै जानी जाय। जाउ, जल्दी जाउ। अच्छा। आनू गऽ। मन अघोर। कहै छै आम आनि कऽ गाछी रोपै लए तऽ रोपबे ने करै छै। जाना अखनी लाबै, अखनिये फड़ि जेतै। फड़ले आबै छै। ना ना, आबै छै 2टा 4टा गाछ। हम आइ काका से बात कए लै छियै, ओ गाछ लए लै। हम नहि लै छियै लोकक गाछ, हम अपन रोपबै। अच्छा, हम लोकके गाछ जाइ वृक्ष जाइ छियै कते नर्सरी। लैत हल्ला रहबै नहि ने? करू। जे जिद पकड़ै छै एको दाबि नहि कहै छै। हँ, कहलियै ओकरो। जेबै बात कि नहि जेबै चलि हमरा जाना संग? छियै। जल्दी जाउ। हट, एहनो जानी जाइत गा। एहनो जल्दी जाइत हुआ करै छी। जिद क्या करै? जे बात कहैत रहै छै करबे ने करै छै। हमर कहल कहै छै आम गाछ आनि कऽ फुलबाड़ी लगाउ। अपने सब ये ई कॉमेडी देखलियै, ओहि बात के कनि ध्यान करबै की पर कॉमेडी छै। आम जथा भाभी ककरो गाछ तरमे धिया पुताके नहि पठाबियौ, जथा भाभी ककरो गाछ पर नहि चढ़ाबियौ, खसि पड़तै, टांग हाथ टूटि जेतै। गाछ लगेलासँ बहुत किसानके फायदा छै, हरियरी रहै छै, ओहिपर बादल नमरै छै, टाइम टाइमपर बारिश हैत। अपने सब कमतीमे जकरा 4 कट्ठा यऽ, 1 कट्ठामे आमके यानि कि फल फूलके गाछ लगेबे टा करबै। 1 कट्ठासँ अहाँके दिन गुजर नहि जेतै, 5 सेर 10 सेर धान कमे हेतै, 5 मन कमे हेतै तबो गुजर जेतै, लेकिन ओ पैसा यहाँ समय पर इस्तेमाल कए सकबै, ओकर फल खेबै। सबसे हम विनती करै छी।